हमर बेटा जे पढ़ी बोर्डिंग स्कूल में आ तोरा बेटा के देखै छियो फटलावा पेंट पेन के आ सरकारी स्कूल में रहै छो। अरे की भेलै, सरकारियो से लोक सेवा जीतलै बुझलियै, है, सरकारी नाम स्कूल- निकालि लै है। कह हमरा के मतलब उ नहीं छलै जे खराब है सरकारी स्कूल, कह के मतलब है कि तोहर बेटा फटलावा पेंट पेन के जाइ छो तो लोग कथी कहते, ओकर बेटा जाइ है। कथी भेलै, हम देश के लागी हमर बेटा फटलावा पेंट पेन्हलकै तऽ पेन्हलकै, लेकिन एहि देश में कोई नहीं पहनतै। सबके लागी हम सोचै छी, कनैत रहै छी 2 बजे राति तोरी। हमरा तलब छूटे वाला है 50,000। ए 50,000 के गुलामी, तू अपन पेट पालै छै, हमरा पूरा तीन गुलाम छी हम। हाँ गुलाम छै तू। 50,000 पर केला जाइ छै खट के कमाई 50,000 ज्यादा देबो कत 20,000 पर सब करी काम। हम पढ़ लिख के 50,000 कमाई छी त हम कथी गुलाम छी हम? गुलाम छै, पक्का गुलाम छै। अपन पेट लागी सोचै छै, देश के लागी के सोचतै? बहुत इम्पोर्टेंट चीज है, मूड खराब कऽ के धऽ दिअ। तब जाइ छी बाउल, पप्पा बाबूजी पैसा दू न, 200 रुपया 100 रुपया। उ कहे रे जुआन भऽ गेलै, तोरा जैसन बेटा सब कमा कमा के घर दुआर बना लेलकै, तू हमरा से अभी से ढौआ मांग, अंश मांग, लाज नहीं लगी है? अरे जाइ छी, जाइते मातर अते टेंशन दैत लगैया किनका खाइ नहीं दैया। कहे बेटा काम कर, काम कर, पैसा कमो, पैसा। एहि देश के लागी योद्धा बन के जन्मल छी। हमरा बहुते टेंशन हब एहि देश में केना आर्थिक उत्पादन होते, आर्थिक क्षेत्र में केना प्रगति होते। हम जाउ कमाए, ई जनता सब बुझि नहीं रहल है, ई बाबू माय बुझि नहीं रहल है। सीधा कही कमो रे, हम नहीं कमाई सकै छी, हम बड़का नेता बन के सोच में छी। हम जे खाना खेबै तो सब नेता खेतै, ओहि लागी सब गोरा कमाओ, हम वही में खुश छी, वही में खुश छी। कथी नेता बनू, नेता हम कथी बनू? नेता नहीं कही। बाप रे बाप, खानो के टाइम भऽ गेलै, खाइ दे देतै कि नहि देतै? घरमे अहिरा ईर्षी करैत रहै है, पसीने पसीने पसीना जे नहि अयतै तऽ लोक केना बुझतै काम कऽ के आयल है। आब जाइ छी घरे खाना खाए, आ बहुते पसीना भऽ गेलै। हाँ हकैम हकैम के घरे जेबै, कथी करू, जाउ कतऽ, हमर दुख कोई नहि बुझैया, साथियो सब कते बिजी रहे है से नहि जान। राम मुकेश भैया बुझाइ तू तऽ सिकेन भाई बुझाइ छै। आइ हौ, तहिया से तू नहि कमाइ छह? रे एहि देश में कते गरीबी है देखी, अभी जस्टे काठमांडू में बस पलट गेली त्रिशूली नदी में, वही के टेंशन अब हमरा। प्लेन दुर्घटना भऽ गेलै, ओहि के टेंशन है हमरा। कहै छै 2 रुपया कमाई, हमरा टेंशन अब देश के। तोरा मानो उ दुर्घटना नहीं होते आ भेलै तो तोरा से कोन मतलब छौ? तो अपन घर परिवार चलाबो ना। मरि रहल हब हम, नहीं होबै देश के लागी। यो धरती मेरो छ, म सपूत छु। तोरे संसन निकम्मा दुआरे सब निकम्मा भ जाए तोरा देख देख के। हम निकम्मा छी? तू एगोरा के लागी कमाई छ, हम पूरा देश के लागी काम करऽ चाहै छी। तो काम करऽ चाहै छ तऽ समाज सेवा करऽ न। रहै छ भरि दिन सुतल चौरी में, केओ कहै छौ कमाए तऽ ओकरा पर पिताई लगै छौ। काल्हे रहे हमरा भाभी मिलल तऽ कहै बौआ नहीं समझाबै छियै जे नहीं कमाइया। अरे उ कदू बुझबे न करी, खाली भनसा करऽ जानी है। अरे उ राजनीति केकरा कही रे, बुझबे न करी है। एहि देश में कते आदमी मरि गेलै, हमरा उ रोड सब बनबे के हब, प्लेन के रोड बनबे के हब। जेबी में 1 रुपया नहीं रहे छो आ जाइ छ प्लेन के प्लेन अथी कर अरे हमर जनता सब ल रुपया है ने त हम बड़ी खुश छी, ओकर ढौआ हमरे रुपया है। केहन दिमाग छ तोरा हौ? हमर बेटा जे पढ़ी बोर्डिंग स्कूल में आ तोरा बेटा के देखै छियो फटलावा पेंट पेन के आ सरकारी स्कूल में रहै छो। अरे की भेलै, सरकारियो से लोक सेवा जीतलै, बुझलियै, सरकारी नाम स्कूल- निकालि लै है। कह के मतलब उ नहीं छलै खराब है सरकारी स्कूल, कह के मतलब है कि तोहर बेटा फटलावा पेंट पेन के जाइ छो तो लोग कथी कहते, ओकर बेटा जाइ है। कथी भेलै, हम देश के लागी हमर बेटा फटलावा पेंट पेन्हलकै तऽ पेन्हलकै, लेकिन एहि देश में कोई नहीं पहनतै। सबके लागी हम सोचै छी, कनैत रहै छी 2 बजे राति तोरी, एहि देश के केना आजादी होतै, केना आजादी होतै, केना बुढ़िया सबके वृद्धा पेंशन चुप रह। मिलतै, तै सब केना के बोलली? लागी। केकरा नहीं मिली है? आय तो रह छो घर में तो बस चलही कि नहीं चले है? तो रह छो घर में तो काम करे वाला आदमी काम करही कि नहीं करे है? करी है, लेकिन हम नहीं करबो काम। जाले जब में युवा के रोजगार नहीं मिलतो ताले तोरी हम नहीं काम करबो, चाहे हमरा भीख मांगे पड़े सरिया को। केहन आदमी है, उ तो भाग से तोर भैया ठीक छो जे अपना बेटी के पढ़ाबी लिखबी है। तोरा जी के अगर दिमाग रहती तो उहो रहती ओहने भऽ गेल। अरे हम किताब लिखी छी, शिक्षा में क्रांति। तू बात केला नहीं बुझ रहल छी, हम राइटर छी। शिक्षा में क्रांति? जा शिक्षा कते बढ़िया तो चल रहल है। ए कहा ई शिक्षा चली है, केकरो नामो गाम नहीं लिखो में, केकरो राइटिंग बनी है। हमरा बड़ा सोचाइत रही, हम चाहे छी जम्मे युवा बैचलर में पढ़ी मास्टर डिग्री में। तो तू खाली चाहबे जे करी छो, काम केना नहीं कर छो? मानो केकरो विजन होई है तो ओ काम करही ना। तोरा छो रोड विकास कर के, चल मान लेलियो हम तो जाके बुझबहो केना केना है, नेता सब लग जा हो हमरा गांव में नहीं है रोड बनल तो रही छा खाई छा खाली एहि देश सुतै में छा। सबसे बड़का हम नेता छी, हम जेबै झुक दोसर लग हम नहीं झुकि सकै छी। तोरा ला रहब तो हमहूँ तो एक जगह भऽ जायब। हमरा तलब छूटे वाला है 50,000। ए 50,000 के गुलामी तू अपन पेट पाले छे, हमरा पूरा तीन गुलाम छी हम। हाँ गुलाम छे तू। 50,000 पर केला जाय छे खट के कमाई 50,000 ज्यादा देबो कत 20,000 पर सब करी काम। हम पढ़ लिख के 50,000 कमाई छी तो हम कथी गुलाम छी? हम गुलाम छे, पक्का गुलाम छे। अपन पेट लागी सोचे छे, देश के लागी के सोचते? हम छी राष्ट्रवादी, तू बात केला नहीं बुझे छे? देश के लागी सोचे लागी बहुते आदमी। चलो ठीक है तहु देश के लागी। सब युवा एहने कते बहुते आदमी, बहुते आदमी देश के विकास के ना होते। हम कैला कोने छी 12 बजे रात तोरी देशे के लागी किने? देश के लागी तू ही छो एगो। हम ही हम ही छी देश के बेटा। तो कहाँ छे बेटा? कहियो तू आंदोलन कैले ग, कहियो लाठी भरठा लऽ के गेले ग सड़क पर? सब दिन पैसा पैसा पैसा। हम जब मरबो तो हमरा नाम के चौक बनतै। सपना में बनतो। वही बेर जे रहे आंदोलन भेल तो तोरा तो देखलू एना के नुका के भागत तर में। तो हम मर जाओ, आग में कूद जाओ। केहन केहन देखो भैया, देखो देखो बाल बच्चा छो दूगो बुझलह, कमा उमा पढ़ावा लिखावा फटलावा पेंट पहन के धिया पुता जा छो स्कूल में पढ़, बढ़िया शिक्षा दीक्षा दवा बुझलह। एना बुआ बुआ नहीं बेकार में। हम नहीं बुआ, जाकर पढ़ावा धिया पुता के। नहीं पढ़ते धिया पुता, हम ठीक से हमरा नहीं सिखै है, हमरा जाय दे। अरे एकरा सन सन आदमी भजा के 2-4 गो तो गांव पूरे खराब हो जते। धिया पुता के नहीं पढ़ावे है, खा ले है जाकर चोरी में सुत रहे है। एकर घर वाले रहे मिलल तो हमरा कहियो दिन हम कथी करी? हम तो अपने पढ़ल लिखल नहीं से बात नहीं, बहुत पढ़ल लिखल है, पता नहीं दिमाग केना खुशी गेल है। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीद चाहे छी त भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सबक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हाँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine, engineer द्वारा मरम्मत 100%